रास्ता तऽ इहे है कहीं बुढ़बा देखलकै फिर नौका देखा के मार मारि दे। ए टेंशन ना है बाबरी उरी बन लगा लेने छी के चिन्हते जाइ छी एहि तने निकलि जाइ छी। बाबूजी। हाँ। कहलिए बुलन भाईजी नहीं पैसा देलखिन। हाँ नहीं तो कहाँ देलकै या 15,000 बाकी है ओकरा पर। केहन बजर खचा चाटि ले है कतऽ हाँ। चलि गेलै। आब एतै तऽ हम देखियौ ने आब नहि छोड़बै। एहि बेर बात कहनाइ कहबै, ओहि बेर तऽ कहना ही छलै, एहि बेर अहू से बेसी कहबै। हमरा सामान सब दोकान भेट के गेलै। पूंजी नहीं है, सब सिगरेट सब निहट गेलै। आइ काल्हि के छड़ा के फैशन है सिगरेट पिए के। ठीके है, अब देखो ना भेट जाए तब ना, उ तो पार भ गेलो। बाबूजी। हाँ। उ देखथिन तऽ बुलन भाईजी छै की? देखथिन ना उहे नहीं। लगै छै। कोनो भिखमंगा है तऽ कहाँ बुलन है? नहीं नहीं हमरा तऽ ओहने लगैया। नहीं नहीं। आब अहाँ कहै छी नहीं हमरा लगे ओहने, एक बेर हल्ला कऽ के देखथिन ना। रे बुलन। सएह छै ने। रे, अब बुलने बुलाइ छै। हाँ, रे, पकड़ रे, लिअ। रे, रे, घुस, खड़ा हो, खड़ा हो साला। खड़ा हो रे साला, खड़ा हो ना। ए, तू भागै छै। ए तेतरा। हैं? ए, तेतरा। तेतरा खोज। साला, तेतरा। ए माले था। तेतरा। ए तू ठीक कर दे। तेतरा। ए चल पैसा दे हमर। चल पैसा दे हमर। चल, धर चल। चल जा तोरा पर हम आई। ए तू तेतरा पकड़ै छा, तेकरा पकड़ला। बुलन के। ए बुलन ना है ये। तू बुलन छे। अरे बुलन नहीं तोरा है। चिन्ह लेलियो हम। हम बुलन नहीं है। देखो कहे बुलन हम नहीं छी। ई बुलन देखो तो। नहीं है, नकली वेशभूषा धका हैं? बुलन नहीं छी अरे कहा दो। बुलन नहीं है हम। कौन है बुलन तो? नहीं है हम। ए तू बुलन है। अरे हम बुलन नहीं है। तू तो बुलन कौन नहीं है। है? अरे हम ये गांव का हाँ। दामाद है। अरे दामाद है। ससुराल से अपना घर जा रहे हैं, हमको जाने दीजिए भाई। अरे चलो ना तुमको ठंडा पिलाते हैं हम। इस और गांव चलो ना। का जमाई है ना। ये कॉलर पकड़ के स्वागत होता है। अरे स्वागत ऐसे ही होता है। ए, ए, बुढ़वा छोड़िए छोड़िए। अरे छोड़ेंगे का है, तू चलो ना मेरे साथ। के अरे हमको है? ट्रेन में छूट जाएगा भाई। अरे ट्रेन में तो कैसे दूसरा छूटेगा, तू पकड़ा चलो ना मेरे साथ। देंगे, चलिए ना ई पहले। ससुराल है ना तुम्हारा, चलो ना ठंडा पिलाएंगे। अरे भाई हमारा रिजर्वेशन है रे भाई। अरे चलो ना। हे, काका छा हमको जाने दो, हमका ट्रेन छूट रहा है। तो दूसरा अरे ट्रेन हम सरेन पकड़ा के बाद देंगे। छोड़ो ना, पहले चलो ना इधर। बाप क्या ठंडा तुमको पिलाएंगे ना तब जाने देंगे। चलो दादा। हाँ तो ओ, ठंडा पिया कर हम लोग जाने देंगे। ओ, पिया- छोड़िए ना। छोड़िए अरे ये फ्रिज का ससुराल ठंडा। में ऐसा स्वागत होता है का? हाँ? अरे चलो ना। ए काका फ्रिज का ठंडा पिलाते मान हैं हम लीजिए तुम्हारा। काका है, हमरा ट्रेन छूट रहा बहन तो जी। दूसरा दिन हम पकड़ा देंगे, चलिए ना आप। अरे चलो ना। ओ बाबू नहीं छोड़ेंगे का? ठंडा पिला के तुमको स्वागत करेंगे ना हम। दादा हो दादा हो, का करने के चक्कर में आप लोग। अरे चलो ना, बैठो ना पहले, हिसाब बात तो देख लो। अरे किसका हिसाब देखें? अरे मेरा हिसाब है। आओ बैठो। 15,000 बिसर गया क्या? बैठो। हाँ, खा ठंडा लेते हैं, पिलाते हैं ना नए तुमको नए हम। दुकान जो चेंज करते हैं, आज हम हिंदी बुलाते हैं। बैठो। अरे बाप रे ऐसा स्वागत है। बड़ा हाँ। हिंदी बोलता है तू रे। आजकल हिंदी सीख कर आए बड़का हैं दिल्ली से। 15,000 कौन देगा? तुम्हारा नाना। कौन 15,000 बोल रहा है ये बुढ़वा? ए बुढ़वा मत बोलो, काका पहले बोल रहे थे, अभी बुढ़वा। अरे हम नहीं पहचानते भाई इसको। अरे तुम बिसर गया नहीं, टाइम टेबल बदलता है क्या? मेरा 15,000 कौन देगा? तुम्हारा नाना है? क्या बात करते हैं, 15,000 हमारा औकात है। अरे हम 15,000 में तो पूरा दिल्ली घूम लेंगे भाई। दिल्ली घूम लेगा? अरे केस तो बहुत अच्छा है तुमको रे। अरे क्या तेल केस लगाते बिगड़ हो? जाएगा बाबा, क्या करते हैं? और समझाइए ना बूढ़े आदमी का, बिना बुरा मतलब है। में बुलन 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 कर रहा है। हमारा यह ट्रेन में छूट रहा है बहन। तो दूसरा दिन हम पकड़ा देंगे। अरे ट्रेन में छूट रहा है। हाँ। अच्छा इसमें कैसा तेल लगाते हो सो पहले बोलो बहुत ना। अच्छा अरे बनते हैं। यार हम तेल लगाते हैं या शैम्पू लगाते हैं, आप लोगों को क्या मतलब है? हमको तो जाने कौन दो भाई। लगाते हैं? देख। अरे बुलन, अरे बुलन रे रे साला तू झूठ बोलता है हमको। हाँ? जहन मार मार दो। बाप को नहीं बता ओ तुमको। काका ओ काका ओ काका बाबूजी आए। दोनों काका ने ओ काका है दोनों काका ने काका दोनों दोनों काका ने ओ तोरा। काका आज ही तोरा छोड़ा कुत्ता के। बोंग मार मर मार गेला कुत्ता भाई, ट्रेन में जाइ छियै बोंग मर गेला। मारा दिया। 15,000 में तू गांव छोड़ के भगे छे। बाप रे। हैं? तो कोनो एक कल आदमी करे के छियै, 15,000 नहीं छोड़बो। है। बाप के क्या जिंदागी केहन चलू। नहीं छोड़बो। 15,000 हमरा तू जाय दे। तोरा बनबो ए रस्सा लावे एगो रस्सा। 15,000 लिख दै छियै से हमरा कहथिन आब। तू रस्सा लावा ना पहिने। ई उहे बुलन हौ ना, ई भैंस बदल के भागै छलो हौ। तऽ उहे बात अहाँके कहै छलै ने बाबूजी। हाँ उहे हो। लाब रस्सा लाब ने तू। रस्सा जायदा। हम या लाबै छी रुकू। कनिया हो हो कनिया जायदा हो। तोरा रौदा में 3.5 घंटा बंद करबौ। नहीं बा, नहीं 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 नहीं, हमर तब घर छोड़बौ। वाले मर गेले हो बाबू। बाबा हो तोरा बन्हबौ एहिमे बन्हबौ। बाबा हे ट्रेन बाबूजी छूटे बाँहि हो देथिन बाबा। रस्सा में आइ। ट्रेन छुटै छौ। ए ठहर ना, लाब ना इनी, लाब ना इनी, तू लाब ना। एकरा हम बन्है छी ना, हट ना। कनिया हाँ आयो कनिया काका नहीं आइ। बुलन हवा। हाँ, हाँ, बुलन है। हमरो फेर उधार चाय और दाल है ना, हमरो लिए उधार ले ली 6 महीना पहले। 15,000 रुपया गेला ई गांव छोड़ के भागल जाइ छला। सब चीज लागल है। साल कथी जो हो के करबौ दऽ बौआ? देब, दऽ दऽ देब। देबै, पहिले हाथ लाइ। काका ट्रेन छूटे हो बा। बाँहि दियौ आइ। हाथ घुसक, इनी के बता घुसक। काका हाँ, कविता मारो। के हम नहीं जानते हैं, नहीं पहचानते। नहीं अभी जानते काका हैं। नहीं नहीं, आप सबके छीन लेली हो बा। छीन लेलिए। हाँ, कविता भूत लागल छल। नहीं नहीं कनिया कैस के बालू। ट्रेन छूट कनिया रहले हमरा। उनिया नहीं आप पूछता। अरे वो बुलन सार दारू के 25,000 रुपया उधारी बाकी है, के देते बेटा? आइए अहूँ के लेने हब। अरे बाप रे, 1 बरिस भ गेलै 25,000 के दारू पीने सा। हमरा 6 महीना भ गेलै। 25,000? हाँ। बाप रे, 15,000। बड़ी दिन बाद बेटा छौ हाँ। बाबू। आ अहाँ के कते लेने हब? दऽ देबो तोरो भाई। बाप रे। आँय? तोरो दऽ देबो। हमरो दे देबो। तहिया दिल्ली भागी छल तहिया। मारू एकरा, मारू। मारू मारू। मारू ना, मारू ना, मारू एकरा, मारू। मारू ना, मारू ना। मार देलक। मारू एकरा। मार देलक। पूरा? मार देलक। मार देलक। पूरा मार ए ए पूरा गांवे खा के जे भागल जाइ छलै, कनिको लाज विचार तोरा नहि होइ छौ? आँय? बाबूजी नया नया दुकान तक ही खाली हमरा काकी रही कहू। साहब जी दऽ देबो अहाँके मत। दऽ देब। एगो बात आँय? देखियौ तो ई खाली उधारी आ ठकती क के खा के कते मोटा आ उ नहीं। बात हाँ। छोड़ू ना, साँढ़ देखियौ ना। साँढ़ जकाँ भऽ गेलै ई, साँढ़ जकाँ। आ ई देखियौ ना, ई लगा के झोपड़ी लगा के भगै छलै। आँय? आ कोन जगह नया दुकान खुललियै से तकैत रहै घर छै। वाली के मन खराब है तै लागे है। घर वाली के मन खराब रहा, बाहर वाली के हमरा नहीं वैसा मतलब। अब तोरा कुछो पर नहीं। विश्वास नहीं है। नहीं, सबसे पहले तोरे देबो। न पहले सुन, तू केकरा फोन करबे, कता फोन करबे, फोन कर पैसा मांगा तकर बाद तोरा जाय देबो। तहिया तऽ हमरा से करे कहने जमीन घरारी बेच के दऽ देबो। आ नहीं तो साँझ तक ले ई रौदा में बांध के रखबो छोड़। अब मर जाबी रौदा में हम। तब वही ना ना बात। देह में के मांस सुनो सुनो, झहरत। सब के छोड़ो, हट जाओ, एकरा यही छोड़ दो। छोड़ दो, छोड़ दो। चलो चलो। रात वहिना रही हम। साहब जी काका सुनलियै ओ साहब जी उधारी खाइ के दासा। ओ साहब जी ओ काका कोई नहीं। हमर बहू मर जात। बहु मर जेतै तऽ दोसर भऽ जेतै। हमर ढौआ ए। के दू। दिल्ली भागै छलै, दिल्ली जो दिल्ली। नहीं हम हम कनिया है हाँ। खोल दा कनिया है। हे तनिया आब नहीं बुझऽ वाला है। बड़ रौदा लागल है, खोल दा। हाँ लागा दियौ। मर जाबो ओ बा। हाँ, मरैत रहता। आए दिन से एहन काम नहीं करबे बा। ओ साहब जी ओ खोल ना, खोल ना, ओ खोल ना। ओ 5 मिनट जब सुसु लागल है बा। ओ भऽ जेतै हो। ओ काका ओ ओ साहब जी हो तू खोल दा हो, खोल दा ना, खोल दा ना कनी भऽ जेतै एहिमे। ओ ओ साहब जी खोल दा ना, खोल दा ना साहब जी। हाँ। काका छा खोल दा कनी। खोलि दियौ। हाँ। रे तोरा ई उधारी खाइ के दशा न हो ई हो सब। हो बाबू भऽ जेतै एहिमे। अच्छा खोल लै छियौ, सुन भागिए नहि। नहीं नहीं भगबो। ओ बा भागिए नहि से कहै छियौ साले, तऽ तोरा बड़ी मार मारबौ। कनिका साफ हो जा, बड़ जोर से लागल है। हाँ भागिए नहि, ठंडा में बैठो, ठंडा में। अरे बाप रे। यौ बाबूजी। अब 15,000 तऽ हमर गेल। 25,000 हमर। 25,000 अहाँके। अहाँके 6-7 हजार। 6-7 हजार। मैं 50,000 लगभग। 50,000। ई बोलना साला पक्का एकदम गधा है, ई सबके ठेक लेलक। गधा है कि चोर है, ठट्टे के खाके के बोटा के सड़ जाए पुला ले। हाँ, चोरे सर के भगलै है, चोरे भेलै की। साला हम ओकरा उधारी दे दे दुबरा गेली, पातिर भऽ गेली। बुझियौ तऽ ई साला कते अनफेर कलकै है। अच्छे, आब पकड़ाते ना तेरा छोड़बै नहीं। से बात तऽ छोड़ू, हमर बाबूजी छलै बूढ़ तऽ कहलकै दऽ दहो कनि। अहाँ तऽ जुआन जान छल तऽ जनती नहि ओकर खेती के। हम तऽ ओहि टोला गेल तऽ काकी कहलक। है, शुरू शुरू में उ पैसा नगदी दै छै ना, बाद में उधारी लै छै ना। के पोतिएतै कि भाई चोर है, धोखेबाज है? ओहने तऽ हमरो बाबूजी के कहै छै। ठीक कहै छै। हाँ। ए, पहिने खरा खरी ढोआ दै छै, से देखलो। अच्छा चलो, पकड़ेते ना तो नहीं छोड़े के। बांध के सात गधा के मारो। हाँ, अब छोड़ के रहे ओकरा, चला।